नागी ना। हाँ, कथी कहै छी? हम जे छै, हम आब एकर पेड़ा नहि ताकबो हम। कथी भेलै से? 10 साल भए गेलै बियाह के, अखनी तलिक एकटा मानि ले धिया पुता नहि भेलै। या हमरा वंश राखे के छै कि उजारे के छै? ठीके कहै छी। अलछनिया के, ई बझनिया के राखि कऽ की करबै रे? खियेबै घरमे आ खाली मोट बनेबै। आइयो हमरा हाथ में छै बच्चा जे अहाँ सब एना बजै छियै? चुपचाप रह। हैं, परमात्मा प्रकृति देतै तब ने हेतै बच्चा यो। एना किया बाजै अहाँ सब? हमरो नहि चाही, हमरा नहि हम मन करै छै जे हमरो धिया पुता एकटा रहतै, अंगना में ढुनमुन ढुनमुन करतियै। तऽ मन चाही तऽ हेतियौ ना। कहाँ होइ छौ गे बझनिया गे? केना ए माँ, एहन बात नहि कहियौ, बाझिन नहि छियै तोरा हम। से पहिने लोकक बेटा के बियाह भेलै, यही धिया पुता भेल छै, एते एते छै बेटा बेटी। जहिया भगवान के मर्जी हेतै ने माँ, ओहि दिन देबे करतै। भरि घर अहाँके हैत जे अहाँ बुकि नहि सकबै। अखन हमरा ढोला बाझिन काका छै छौड़ा के छियै। बियाह भेलै, तीन चारिटा धिया पुता भेलै, ओकरा से पहिने एक साल हमर भेलै। से एकरा हम एकरा बर्दाश्त करे वाला नहीं छियै। रामलाल। हम बियाह करबै, करबै, करबै। रामलाल, यौ, अहाँ हमरो बियाह मन करबै। होइए। जाउ, अलछनिया पाग बझिनिया हमरा अंगना चलि आयल। सुति कऽ उठै छै एकर मुँह जे रामलाल जे हम देख लै छौ, कतबो भात खाइ छै हमरा पेट नहि भरैया। यौ, अहाँ बियाह करबै, हम केना रहबै? हम नहीं रहबै सौतीन तर में। अब नहीं रहबी तऽ चलि जो, जो। हमरा आइ बियाह बच्चा नहीं छै, एक दिन जरूर भगवान हमरा बच्चा देतै। तोरा याद नहि हेतौ गे बझिनिया गे, 10 बरस भए गेलै, अखन भेल हेतै तऽ पोता पोती हमर एते एते रहि गेलै। अहाँ सब माँ धीरज राखू, जरूर भगवान हमरा धीरज देतै। हम जे छै, हम जाइ छी। नहीं जाओ ना। मारबो ना। नहीं जाओ ना, गोर लागै एकरा छी। खिएतै घरमे आ सिलौठ बनेतै बझिनिया के। अग्नि बंग नहि बना कऽ जब एकर मुँह देख लै छी हमरा पेट नहि भरैया, हमर साइत खराब भए जाइए, सगुन खराब भए जाइए। भगवान भगवान वाली भगवान। माँ, गोर लागै छी, बियाह नहीं हाँ, करब। अगे अलक्षणी छुतहर खा पड़ि बझिनिया हमरा घर कुछो के हमरा घर में भावंश वृद्धि नहीं हाँ, है। ओकरा हम घर जाइ बियाह छियौ। नहि करब। हाँ, जो। मामा हमरा कहना जाबे ले लड़की देखा। हमरा बड़ दुख हेतै यौ, बियाह नहि करू ना। जो। जो, जो। अरे सुन। मामा हमरा मामा कहना रहो लड़की बड़ी सुंदर भजियाना छै, बुझली, खानदानी घर के छै। तो हम करने एबो, कब हम बियाह के पैसा पठा दे, पठा दिए। अच्छा, हम पठा देब। गोर लागै छी, हम बियाह नहि करू ना। करैया केना केना नहि छुतार करू ना बियाह, छुतार हमरा रे आला बच्चा छुनिया। हेतै यौ, गोर लागै छी। अरे कथी का मुंह ताकै छी रे? जाइ छियौ हम। 10 बरस एकर ताकलियै बेड़ा। माय, गोर लागै छी, रोकू ने ओकरा, बियाह नहि कर दू। रोकबै। माय, सब गोर हमर लागै बेटा छी। ओहिना रहता। या। जो आ दाइ रे, चोट दाइ दे रे, घिसिया था। अरे ई तोरा पिठिया मार दे। अरे तू जा। माय, गोर लागै छी। पिठिया ठोक करै छी, हां? छोड़ दे। चल अंगा से मारे, छोड़ आ, तोहर दशा हेतु। माँ, नहि कहियौ अलक्षणी बियाह कहाँ करू के नहीं तऽ। माँ, हमरा बड़ दुख हेतै, बियाह नहि करू ने कहियौ। एकर मुंह देख के जाइ छी हेतै लड़की। ए, 15 साल 20 साल बूढ़ भए जेबै तब हाँ, बगे। बूढ़ भए जेतै तब जानी हेतै। अब हमरा हाथ में छै जहाँ एना बाजै छियै। तब के कहतै? गोर लागै छी, बियाह नहि करू ने, आइ नहि भेलै बच्चा। मनहूस छी तू, कपाल जानिया छी। अलक्षणी कन्या नहि छै माँ, नहि मारू ना। सुन सुन सुन, भाग ना। छोड़ दे। हमरा अंगना चलियो, चल। निकल हमरा घर से। नहि जेबै हम। नहि जेबही। अहाँ बियाह नहि करू ना। नहि जेबही। जो आइ 10 बरस से एकर पेड़ा ताकै ताकै नहीं जा। अरे जो रे जो। माँ, गोर लागै छी। हाँ, तऽ हमरा नहि हमही कहियौ ना रखबो, बियाह हमही करब। करा के खियबो हमही। हमरा दुख हेतै माँ। तोरा दुख तऽ मगर ताकै छी, कथी करियै बेटा के हम वंश भूत कए दिया, हाँ? तू हमरा हाथ में बेटा हमर बूढ़ भए गेलै, कहिया हेतै धिया पुता? हमे मरि जेबै, कहिया देखबै पोता पोती आएंगे? अलछनी माय हमरा हाथ में छै कहियो हम क्या नहीं सकी रोबैत रहबी कानैत रहबी। गोर लगै छी माय। हम गोड़ तोड़ नहीं बुझै छी, या गोड़ लागि कऽ कने हमरा अंगना में ढुनमुन ढुनमुन करैत रहै छियै तोरा देख कऽ। चल माय चल गोर घर चल। रोकि लिए ना बेटा के बोला लिए ना माय। ओ रहतै क्या कला तहूँ रहिया चल। नहीं माँ हमरा जरूर बच्चा हेतै, माँ। एकरा खातिर हमर बेटा दोसर बोह नहीं करते, वही ना रहते। चल घर चल, चल घर चल, चल घर चल चल। ए बैठल सब भनसा भात हेतै कि नहीं हेतै? हाँ नहीं करब हम भनसा भात, नहीं हमरा देह में शौक। शौक की भए गेलो? शौक बज्जर खसल छौ देह में, पत्थर भए गेलो देह। मिल के मार लगे आपके जो भनसा करेला। नहीं ए करब। दाइ दाइ छगे। हाँ ए देखी रामलाल के बियाह करा देलियो। ये ले हमर बेटा या देखी पुत कब निकर या दन दन आइत रे बाबू जुग जुग जी बियाह क्या लेल गई देखी। हमरा दुईटा पोता है या एकटा पोती है या, हे भगवान ये ले हमर बेटा पुतो क्या देखो कोन दिन देखे पड़े जाय सौती के मुंह देखे पड़े मन छै। कराए छै मन। आय हमरा बच्चा दे दिए भगवान त ई सौती के दिन में न हाथ छोड़ दे देखे ओकरा। पड़ती है। हाँ, छोड़। सौती के मुंह नहीं न देखती है भगवान। आ गेल, आ गेल। ई पुतहु नीक छौ न? बड निको मनिक, निको मनिक। ना गे। हमर पुतो जिबिया लाख बरी ना। बेटा पुतो हमर। मामा हारमोनियम बच्चा कए देलकै यौ। मामा के देखै छी ठोरे, देखै छी कते पातर छै, हंसै जे छै हाँ। हीरा खसै छै, आ एकरा कानै जे छै 80 घला पानि खसि पड़ै। मोती खसै छै। आ ई जे छै से अहाँ साल में की करबै? दूगो के बच्चा दे, बच्चे ला अहाँ शादी केलियै हन ने? हाँ हमरा पोता पोती नहीं है। अच्छा ठीक है माई जी, हम अहाँ के 3 बेर दिन में गोर हाथ दबा देब, ढील लिख सेहो हेर देब, बुझली ना? अहाँ के पूरा सेवा करब, गे। अहाँ के साथ साथ दीदियो के सेवा करब। गे। हाँ। आ कहै जे छी दुईटा धिया पुता तऽ बकरी छी गा। तऽ हाँ, माय- तऽ साल में होइ छै ने धिया साल में दूगो देबै। एक गो होइ छै। हम गाँव में रहबै तब की? तऽ कतऽ चलि जेबही तू? आ इनकेस पंजाब आरू चलि जइयै तऽ दुईटा केना के देतै? एकटा हेतै ने रे। हाँ एकटा पहिले हम अहाँके पोते देब तकर हाँ, बाद पोती। पोते तब हमरा पोती दुईटा पोता एकटा बाल पोती। बच्चा नहीं भेलै हमरा ई घर उ में। कथी बाजै छौ उ? आ एकटा बाल बच्चा घर में राति नहीं के भेलै। हम मारि देली तऽ फेर कथी लो। दोसर बियाह क्या देलकै? देखियो भगवान हमर भगवान बियाह नहीं देखी क्या देलकै? हमरा घर में जे अगर परिवार नहीं बढ़त। एकरा गोड़ लाग, ए गोड़ लाग एकरा। नहीं नहीं रह दियो, दीदी छथिन हमर दीदी, अहाँ नहीं कानू। हम ओकरा गोड़ लगबै। लगबी ना बच्चा देते ये, तू बच्चा नहीं देती गोड़ नहीं लगबी। सब की संस्कार भूल गेलियै अहाँ, ओकरा कहै छै गोड़ लागेला। ई बच्चा देते साल में दुईटा, तू एकोटा नहीं दै छी तऽ एकरा गोड़ लाग ना। नहीं नहीं दीदी अहाँ रह दियो। नहीं नहीं वएह लगतै। हमर बस के बच्चा जा दुखे रहिया, लेकिन बड़ दुखे और रहिया। नीचे नहीं रहता, एकरा एकरा रहता। एकरा चीज के भरि दऽ कऽ दुख नहीं देबो दीदी तोरा। नहीं देब दीदी, दुख नहीं देब। अहाँ के माय बने के ये, मौका मिलत, तू हमरा सुख मिलत, पहिले बुझली? कहिता ने नहीं जब कानू। बियाह करे लगला, देखी तऽ एको रत्ती एकरा संस्कारो छौ जे ई माथो ताथोर झाँपै छौ। छै एको रत्ती छै कपड़ा माथा पर, साड़ी लेना छै कोरती। हम अहाँ के खाना भौजी, बनबऽ नहीं देब, हम ही गोर बनाब, लगै सब छी। काम करब। बौआ खुश रहो बौआ। मामा कहिया लग गोर लगै छियै? भैया गोर कहिया लगै ये छियै। देखे नहीं थी। ओए ओए भौजी गोड़ कहाँ लागली रे? ई के छियै? भौजी छियै ना। भौजी तब छियै? लड़की भौजी के के छियौ। लाभ लकै ने अखनी? आ ई भौजी छियै हमर, उ के छियै? बा कोई नहीं छियै। कोई अरे नहि 10 साल शादी के भऽ गेलै, एको गो बाल बच्चा नहीं भेलो। कहिया से मैं कहै छलो जे भैया देखियक एगो लड़की आर के। बौआ, हम तऽ देखने हमरा छलियै बौआ हाथ के बड़ी दिन। बात नहीं ने छै जे बच्चा हम जन्मा के एकरो के दिए, भगवान के जहिया मर्जी हेतै तहिया देबे करतै बौआ। तोरा में खराबी छौ। तैयो कहै छै खराबी छै। ए कथी सोच के खराबी खराब छै? आदमी, ओकरा में खराबी तऽ तोरा में खराबी नहीं भऽ सकै छौ। तोरे में खराबी छौ। हैं? तू के डॉक्टर अथी और से चेक करो लग, आ तू हैं? कहिया चेक करे लिया? अरे यार, अरे यार, तोहर अरे पत्नी यार। छै ने हौ, ओकरे टा में किया खराबी तू ढूंढै छक? तोरा में नहीं भऽ सकै छै खराबी, आ तुरते तू बियाह कऽ के आबि गेलहक। करबै ना। कते नीक बौआ ए टांग पकड़ के गोर लागत रही हमरा, धकेल के बाइक के बियाह के गेला बल। नहीं कानू ना दीदी, भैया नहीं तू कानू। केहन गंदा इंसान भऽ गेलक हौ। आ खींचे रे। हैं? अबे तू नहीं समझोली जब भऽ सकै एकरा में ओकरो में प्रॉब्लम भऽ सकै छै, माइयो दिक्कत ओकरो में। 10 बरस भए गेलै कि अरे 10 बरस भऽ गेलै, एकरा बियाह कऽ के लोलके एकरा नहीं बच्चा है तऽ एकरा फेर छोड़ि के तेसर बियाह करा देबही। एकरा हेतै। एकरा हेतै, पहिले बुझै छियै। एकरा खराब छै। अरे अब दे, अब दे, कहलकै साल में दुईटा दुईटा दिया देबै, हाँ। अरे महाराज उ कहलकै ना, उ दे देलकै तऽ नहीं है बच्चा। अरे सुन भैया, तोरो में खराबी भऽ सकै छै, जरूरी नहीं छै कि भोजिये में खराबी हेतै। बौआ भगवान के दया एक दिन हेतै ना तऽ अरे छप्पर फाड़ि भगवान देतै के दया हमरा। नहीं छै भाई, सुनू ना हमर बात। छप्पर फाड़ि दे, पागल। नहीं, हे, मारियौ ना, देखी, हे नहीं, देखी। किया मारै छियै? मारो मारो छप्पर फाड़ि कऽ। नहीं, मारियौ ना, एक दिना छप्परे ले फाड़ली, अरे तू छप्पर फाड़ै छी गे। अरे भैया सुना ना। अरे भौजी उठ उठ उठ। पर पर मैं के हमरा घर में दे ना। एक दाय तू कहने रही जे बियाह के अथी लड़की नीक ताकि के कऽ देले, हाँ, बड़ी हम नीक करा चला देले भैया। तोरा देखे एकदम सुखे ए, सुखे तो तू इएह सब काज करे लाबै छौ तऽ हैं अकेला छी मारबो न। हमरा देख मामा छियै, हमर भाय छियै। नीक सलाह तऽ दऽ नहि सकै छै, हमर भाय छियै। हमर भाय अरे तऽ नीक सलाह नहि देलियो, 10 साल से नहि होइ छलौ का 10 साल कहियो आइ तक डॉक्टर लगेलै चेक करबै ले? हैं जरूरी छै भोजिये में खराबी हेतै? अरे ना गोसाई के गोड़ लगिया, गोसाई के गोड़ लगन तो चल छोड़ि दियौ, ओकर मतिये एहन भ्रष्ट भऽ गेल छै तऽ करबै की, बुझलियै भौजी? हम दुनू बहिन हम नहि जेबो तोरा संगे। छोड़ि दियौ भौजी, छोड़ि दियौ ओकरा, जा कते दियौ। नीक कनिया आयल के जे कते चलू नीक, नीक तू तऽ से तेहने रहब। छी। हाँ चुप माँ राखने रहबै राखने। ओ अलक्षणिया। होइ छै माँ, अहाँ कहै छियै ने आइ ओ नीक छै, एक दिन ओहो दास अहाँके करत। हम जते करता गए केली ना बाजिनिया गए अलक्षणी। हे भगवान। ए, दासो करते तऽ जन्मेबो करते गे बाजिनिया। अगला नहि भेलै ने बियाह तऽ सुन ने, बियाह तऽ अगले गोड़ अगला नहि लगै। हेतौ ने बच्चा हाँ। तऽ फेर दोसर कऽ दियन एकरा। हे चल भगवान, की की सुनऽ भगवान पड़ैया बारी। हमरा। भगवान बजनिया बारी। कहै छै भगवान, हम बाजिन छी, हमरो एक दिन अच्छा रातिया दिन उठे छी बाजिनिया गे भेलो रहितु। माँ अरे फेकना। अहाँ के उ देखियो एहन दशा करत ना, हम किछु नहि केलियै लेकिन उ कर के देखा। अरे अपने दशा भोगे के छै, बहुत बुझलियै? दशा हम भोगबै माँ, देखैत तू रह। के छी हमर सास छी गे? ये जो तू घर जो। बाजिन बाजिन कहै छै अरे ना। फेकना ना तऽ ओकरा बाजिन। कहियो जाँच उच नहि करेलकै, कहियो नहि करोलके से बुढ़िया भैया केना करै छै? खा के कोढ़ी मोटा गेल छै बुझला, कम ने दवाई दारू के लिए, कम ने धानी आगे, डाला तऽ रामलाल के कहियो जाँच उच नहि करबेलही कहियो कि नहि, ओकरा में हमरा के दिक्कत दवाई है के कि नहि केकरा में झूठ दिक्कत कते है। बाजै छै, दवाई के धामी वजह से नहीं देखे कुछो नहि। धामी ओझा से देखला सही छै हैं? आय सुन, धामी के भर में जाइ छै आय देखियौ सुन ने। फेकना, आब जे भए गेलै शादी, आब दोसरो शादी कऽ देलही, हाँ। अगर ओकरो बच्चा अगर नहि होतो तऽ बुझी रामेलाल में खराबी छौ, तब ओकरे इलाज कराबे पड़तौ। आब जे भए गेलै से भए नहि गेलै, आ हेतौ ने दुनू भैया। पुतहु ताबे के तक ओकर ई जिंदगी बर्बाद बजनिया कऽ देलकै बौआ, हैं? ई बजनिया सब डॉक्टर से देखा देबै। एक दिन बड़ी तू एकरा सब दशा हेतै। जल्दबाजी में कोनो तोहर फैसला दशा नहि हेतौ लै जे छी। सौतीन एलौ गए, आब तोहर दशा हमर कुछो नहि हेतै माँ। गै, हाँ, दुनू तरफ से लात मुका खमन तब बुझियन तू अखन एकरा हाथ से नहि ने आब तऽ खेली। सौतीन ढोंट पकड़ लेता रीड़ी बीड़ी करतौ। छोड़ू एकरा समझानो ही बेकार छै बुझी, चलू। ई तऽ हमरो फंसा देलक। आब दुनू के ओहि छौड़े के जांच करबेबै, अगर ओकरा नहि अथी हेतै तऽ अगर छौड़ा के जांच करबेबै बुझबै तब ओकरे में खराबी छै रामेलाल में। नमस्कार दर्शक वृंद, औरत औरत का देख कर जलैया और कहैया बाँझिन कहैया, ई बहुत बड़का भारी गलती नहीं कहबाक चाही। धैर्य धारण आ बर्दाश्त करबाक चाही। मरदेटामे कमी नहि होइ छै आ लेडीजेटामे कमी नहि होइ छै, दुनूमे कमी भए सकै छै। तैँ अखनी रामलालके माय जे ओकर मामा जे दोसर विवाह करि कऽ आनलकैए, ओकरोमे गलती रामोलालमे भए सकैए कमी कमजोरी। तैँ डॉक्टरके सलाह लेबाक चाही। अगर डॉक्टरके सलाह लेलासँ अगर दुनू पक्ष ठीक होइ छै, एक घरमे एक नारी छेबे केलै, दोसर घारी नारी का आनि कऽ ओहि घर का और कलह कचकच से बचाओ, सुमधुर कायम करू, बढ़िया से जीवन जीऊ। नमस्कार। नमस्कार। आइ ने हमरा बच्चा नहि छै, एक दिन जरूर हमरा बच्चा भगवान देतै। बाजिन बाजिन कहै छै, बाजिन नहि कहना चाही। प्रकृति के देला हेतै तऽ जरूर देतै, घर में जरूर फूल खिलतै। प्रणाम। और हाँ, धरफड़ी में हमरा एहन कंस मामा अहूँ सब नहीं बनब। पहले तो सब तरफ से बात विचार के बुझि लेबाक चाही कि केना की छै, डॉक्टर सबसे जांच करवा लेबाक चाही कि केकरा में खराबी छै, तबे, कियाकि शादी कोनो गोटा गोटी के खेल नहीं छै। गुड़िया दुआरे समझ से- गुड्डा गुड्डी ताहि दुआरे हाँ, गुड्डा गुड्डी कहल जाइ छै मामा। चलू बुआ, प्रणाम। एक साथ प्रणाम।